ले चल आई सार के आम तोड़ना निकालि देबै आइ। छेड़ैया के आ एकरा केहन दर्दनाक सजा देबै जेकरा याद रहतै। गाम घर में आम तोड़नाइ मामूली बात बुझै छी? 2-3 दिन ई सार के बान्हि के रस्सी में राखि देबै ने तऽ अपने सार आम तोड़ना निकलि जेतै ई छेड़ैया के। एकरा रस्सी से बांधला से नहीं हैत, एकरा कठोर के रवास से सजा देवे के चाही। अहाँ सब हमर भैया के कतौ लऽ के जाइ छियै माल जाल जेना? रे भोगिया, जो तो लखना बेटा के दुकान से मोटका रस्सी लेने आता आ एकरा रस्सा में बान्हि के सजा देल जेतै। रस्सी आनै लए हमरा लग पाइ ताइ नहि यऽ। दूर साल भरि दिन गुटखा खाइ ले तोरा पाइ रहै छौ आ रस्सी आनै ले तोरा लग पाइ ताइ नहि। हमर भैया के कतौ लऽ के जाइ छी गिरगिटिया पोटा सर? रे सर, तोरा कै दिन कहबो बार बार हमर बाबा के नाम नहि लेल कर तू। लब्बो लब्बो गिरगिटिया गिरगिटिया गिरगिटिया। हमर भैया के छोड़ दे, नहीं तो परसुका बात सबको कह देबो। कोन परसुका बात रो? हे छोड़ दे छोड़ दे, हम नहि देबै सजा तजा, अनेरो लए हमरा भरि गाम में बेइज्जती भए जायत। परसू खाना ई गेल छला झाड़ा फिरे ला, नवका लोटा लऽ कऽ पुरना गाछी, हम गेलो पानि हरा कऽ भागि गेलो। आरो तकर बाद की केलही रो? की कहियो, ओतै एकटा नारियल गाछ छलै, ओएह नारियल गाछ पर चढ़लहुँ आ दूटा नारियल तोड़लहुँ आ ताहिके बाद ओएह पानि निकालि कऽ। आरो देखैये टा में 1.5 किलो के यऽ, बड़ खतरनाक। हम नहि बकसबो, इएह 1.5 किलो के छपरी छोड़ा से देबै भाई, सजा तऽ दैये के रहबो। अहाँ कम बाजू, के कतौ जाइ छै भोरे लोटा लोक हमरा सब पता यऽ। अहाँ सोचि लियौ अहाँके सब जगह नारियल गाछ नहि भेटत। हे हमरा तऽ नारियल गाछ भेट गेल, नहि तऽ हमर पूरा इज्जत नीलाम भऽ जैता पूरा गाँव में। लेकिन अहाँ सब ई सोचि लिअ, अहाँ सबके नारियल गाछ नहि भेटत कतौ। ना ना, हम तऽ एकरा सजा देबे करबो, खाली तू सब हमरा रस्सी आनि के दए दे। हे तू की बच्चा जकाँ रट लगेने छह सजा देबे करबे? एगो तऽ आम तोड़लकै हन, ओहि लए किया अपन इज्जत पूरा गाम में नीलाम करबह? जा रहक इज्जत रहतै तऽ फेर अगिला बेर आम खायब। तू सब सजा दही या नहि दही, हम तऽ सजा देबे करबै, खाली तू सब हमरा रस्सी आनि के दए दे। रो भाई, तोरा ई करिया 1.5 फुटिया छोरा से डर नहि होइ छौ? हमरा किया डर हैत रो, तोरा सब जकाँ थोड़े हम भोरे भोरे लोटा लए के जाइ छी झाड़ा फिरै लए। तहन तू कतऽ झाड़ा फिरै छी रो? हमरा लेल हमर ससुर महाराज टॉयलेट बना देने छी। अरे बा, तोरा तऽ बियाहे नहि भेल छौ रौ। अरे भाई नहि बुझली, ई बिहार सरकार के अपन ससुर कहै छै। हमरा डर भर नहि होइए, हम ई छौड़ा के सजा दए के छोड़बै। अहाँ अहाँ रंग रोज पोखरि में नहाय छियै ने, तऽ हम जायब सुकनिया काटि कऽ अहाँके डरा डर पकड़ि कऽ घीच कऽ भागि जायब, केओ नहि बुझत। अरे बा, खाली डोरा रेटा घिचबी रे? नहि रो भाई, जू जे सोचै छी ओहो पकड़ि कऽ घीच लेबै। अरे बा, सही में छौड़ा जुआ लिअ। तू सब हमर बचवा के कतऽ लाय छी पकड़ि कऽ? की केलको हमर बचवा? आम तोड़लक हो कलम में, नहरक साइड में जे यऽ कलम तेहे में। से तू केना बुझली हमर बचवा आम तोड़ने छौ? कोन सबूत छौ? ई कलम में छला तखने एगो आम खसले, तख साथे साथ एगो पत्थरो खसले, तेहे से हम बुझलिए कि हमरा में आम तोड़ले। ऊ पाथर हम मारने छलियै भैया के लेल। तू मारने रही से की? आरो रह दियौ, छोड़ू। नहीं भाई, कह तू। रुकू, हम कहै छी। ई स्कूल से अबै छलै दूगो चॉकलेट लए कऽ अपन गर्लफ्रेंड छमिया कुमारी लए। रास्ता में एकर भैया एकरा से चॉकलेट छीन कऽ अपन गर्लफ्रेंड तिलबिखनी कुमारी के दए देलकै, तहे दुआरे ई गोला फेंकने रहे गाछ पर तऽ आम टूटि कऽ खसि पड़लै। अच्छा से बात छै। छोड़ दे छोड़ दे एकरा, चल अपना सब। आइ तऽ हम दुनू आदमी तोरा झूठ बाजि कऽ बचा लेलियौ, लेकिन आइ दिन से एहन काज नहि करियह। तेसर दिन परसू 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 खाना गेल पुरना गाछी में हगल पुरना गाछी में हगल नवका लोटा लऽ कऽ हम लोटे कऽ रे हमर भैया के कतऽ लऽ कऽ जाइ छी गिरगिटिया सर? गिरगिटिया पोता सर। हमर हमर तू सब नहीं सुनै छी हमर। नवका लोटा पुरना गाछी। एगो ठीक कर दे। रे, की याद आबि गेल आब। की कही, परसू खन ई गेल छल नवका लोटा लए कऽ पुरना गाछी। कही ने एक बेर। परसू खना ई गेल छल न पुरना गाछी लोटा नवका लोटा लऽ कऽ। ई पुरना गाछी में काल्हि परसू गेल छला झाड़ा फिरै लए, हम नवका लोटा लऽ कऽ हम लोटे उझरि कऽ भागि गेलहुँ। खत्म, bye bye, tata, goodbye, गया। इशारे तेरी करती निगाह आवे दूरे मेरे चाले से हवा।